अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। चुनावी वर्ष में ऑपरेशन सिंदूर के सफलता के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहिल बेर 2 दिवसीय दौरा पर 29 मई के बिहार आबि रहल छथि। पीएम मोदी कतेको पैघ सौगात सेहो देताह। पटनावासी सभक अभिवादन करबाक लेल रोड शो सेहो करताह। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 29 मई के पटना आबि रहल छथि। एहि सं पहिने एकटा चौंकाबे वाला घटना घटल अछि। मधुबनी जिला के भारत नेपाल सीमा पर बहुत रास ड्रोन एक संग देखल गेल अछि। स्थानीय लोक आ सशस्त्र सीमा बलक कहब छनि जे 15 सं 20 ड्रोन देखल गेल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार के भ्रष्टाचारक खिलाफ जीरो टॉलरेंस नीति के सख्ती सं लागू क भ्रष्ट लोक सेवक केर खिलाफ व्यापक अभियान चलाओल जा रहल अछि। जनवरी सं अखन धरि एहि साल करीब 150 दिन में निगरानी ब्यूरो के स्तर पर 34 भ्रष्ट लोक सेवकक खिलाफ मामला दर्ज क कार्रवाई कयल गेल अछि। अर्थात हर 4 सं 5 दिन पर कोनो अफसर या कर्मी घूस लैत या अपन पदक दुरुपयोग करैत रंगे हाथ पकड़ल जा रहल अछि। आब मिथिलाक मुजफ्फरपुरक लीची, मखान आ मगधक पान जीआई टैग के बाद जारी भेल डाक टिकट। समस्तीपुर दरभंगा रेलखंड के हायाघाट स्टेशन पर ट्रेन नंबर 94804 पटना जयनगर नमो भारत पर पथराव क ओकर शीशा तोड़ देलक। एहि मामला में हायाघाट स्टेशन मास्टर विश्वनाथ भारती के आवेदन पर आरपीएफ समस्तीपुर में मामला दर्ज भ गेल अछि। दर्ज प्राथमिकी के अनुसार रवि दिन राति नमो भारत ट्रेन हायाघाट स्टेशन पर ठाढ़ छल। एहि दौरान किछु यात्री दरवाजा खटखटौलक। एहि ट्रेनक सबटा दरवाजा स्वचालित अछि। उक्त स्टेशन पर ट्रेनक ठहराव नहि रहला सँ दरवाजा नहि खुजल। एहि सँ नाराज अज्ञात यात्री कोच पर हमला क देलक। एकटा यात्री शीशा पर पाथर फेंक देलक। एहि सँ 2 ठाम दरार आबि गेल। कहल जा रहल अछि जे एकटा दरवाजा क्षतिग्रस्त भ गेल अछि। जनता दल यूनाइटेड केर सांसद संजय झा केर नेतृत्व में एकटा सर्वदलीय संसदीय प्रतिनिधिमंडल सिंगापुर के यात्रा पर अछि। संजय झा केर नेतृत्व में प्रतिनिधिमंडल मंगल दिन एकटा बयान में कहलनि जे जँ भारत में कोनो आतंकी हमला होइछ त भारत एकर ठोस जवाब देत आ कोनो तरहक परमाणु हमला के धमकी सहन नहि करत। बिहार खेल विश्वविद्यालय राजगीर आई अपन पहिल प्रोस्पेक्टस 2025-26 जारी केलक अछि। विश्वविद्यालयक प्रोस्पेक्टस कुलपति शिशिर सिन्हा जारी क देलनि। एहि सँ ज्ञात भ सकैत अछि जे कोन कोर्स में एडमिशन कोना करी। केंद्रीय रक्षा मंत्रालय असम में रक्षा गलियारा बनेबा पर सक्रिय रूप सँ विचार क रहल अछि। केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह सोम दिन मुख्यमंत्री डॉक्टर हेमंत विश्व शर्मा सँ भेंटक दौरान ई जानकारी देलनि। बोकारो के 35म उपायुक्त के रूप में अजय नाथ झा मंगल दिन निवर्तमान उपायुक्त विजया जाधव सँ प्रभार ग्रहण कयलनि। नव पदस्थापित उपायुक्त पदभार लेला के बाद जिला के पदाधिकारी एवं कर्मचारी सबके जिला के विकास के लेल कयल जाय वाला कार्य सभक गति में निरंतरता बना कऽ रखबा में सहयोगक बात कहलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।